हे भगवान, काम पर आई कते लेट भऽ गेलै से देख, अन्हार भऽ गेलै, घर पर सब हमर इंतजार करैत हेतै आ हम देख की करिए भाई, राति के गाछी वृक्षी में टपे पड़े है कनी इहो बात। भाई, ई के जनाना है एतऽ बैस के कानि रहल छै? के छी आ किया एते राति के यहाँ गाछी में आबि के कानि रहल छियै? की बात भेल? बुझक, अरे पूछि रहल छियै तऽ और जोर से कानिए लगे हे कन। अरे कन्नाइ खिजनाइ छोड़ू, अरे कोन बात के दिक्कत भेल जे यहाँ एते राति के ई गाछी में आबि के कानि रहल छी? के छी आखिर, बताउ न। अहाँ जानऽ चाहै छी कि हम के छियै? आ बुझहक, जब बतेबै नहि अहाँ तब केना हम बुझबै से अहाँ के छियै? आँय? तऽ ठीक छै। अहाँ अहाँ तऽ मरि चुकल छियै आ फेर अहाँ कोना चलि एलियै एतऽ? हाँ, हम एक मृत आत्मा छी और अन्य बन्ने भटक रहल छी सिर्फ और सिर्फ अहाँ खातिर। हमरा खातिर? ई की बात बाजि रहल छी अहाँ? अरे अहाँ मरल छियै, हम जिंदा छियै, फेर हमर अहाँके मिलन कोना भऽ सकैया? हमरा पता है कि हम एक आत्मा छी आ हम मनुष्य, अब भी मिलन नहीं भऽ सकै है, लेकिन अहाँके जे मारि देबै हम तऽ अपना दुनू के मिलन तऽ भऽ जेतै। बुझक बुझक, केहन बात बाजि रहल छी अहाँ? अरे हमरा मारि देबै तऽ फेर हम दोसर की पत्नी के आनने छियै, फेर ओकर ख्याल के करती? दोसर की पत्नी, दोसर की पत्नी, अहाँ के दोसर घरवाले के चिंता यो, लेकिन हमर नहीं, जे कि बिना मौत मरल गेली। अरे हमरा शौक अरमान सपना रहे कि अपन पति के साथ में रहो, उनका नाम के सोलो श्रृंगार करो, हमरो बाल बच्चा हुए, घर परिवार हुए, लेकिन कोनो सपना हमर पूरा नहीं भेल, बेमौत हम मरल गेली। और ओकरा ला यहाँ कह रहल छियै कि हमर पत्नी के की होता है जे हमर नाम के सिंदूर लगा रहल या, आय जे हमरे पति के नाम के सोलह श्रृंगार कर रहल या, और यहाँ तक कि एको बेर हमर नाम लग के नहीं करे या सिंदूर, एको बेर नहीं हमर नाम लग से करे या, एको बेर हमर नाम लग के अपन चूड़ी नहीं पहने या। तकरा यहाँ कहै छियै कि हमर पत्नी। देखू देखू, एहन बात कखनो ने बाजू। अरे जे भेलै से भेलै, अरे भगवान के मर्जी छलै एतबा दिन का अपना सबमे मिलन होइके, तऽ फेर अचानक अहाँ एहन बात बाजि रहल छियै? हाँ बाजि रहल छियै, और जे हम कहलियै ओ हम कऽ कऽ रहबै। अहाँके मारि कऽ लऽ जेबै और अपना दुनू के मिलऽ से कोई नहीं रोक सकै है, अहाँके घरवाली नहीं। देखू, बताए वाला बात नहीं बाजू अहाँ। अरे जे भेलै से भेलै, हम चलै छी अखन। सुनो हमर बात, जाय से पहले हमर बात ध्यान से सुन लिया। जाय छी तऽ जाओ, लेकिन अपन वही घरवाली के ना समझा देबै, जहिना हम अहाँके साथ नहीं रह सकलो ने, तऽ नहीं तो ओकरो अहाँके साथ नहीं रह देबै। अहाँ जब हमर नहीं तऽ केकरो नहीं, केकरो नहीं। अरे, सुनू, ई की बाजि रहल छी अहाँ? हे, ई की बाजि रहल छी अहाँ? देखा, अखन ते एतऽ छलै, एतऽ से ससरि के ओतऽ गेलै, तब एहिमे बिला गेलै। कि समझ में नहीं आबैया, करू तऽ करू की? आँय, ई हमरा मारे पर तुलल छल? आँय, हमरा कनिया के मारे पर तुलल छै? बाप रे बाप, कि समझ में नहीं आबैया, जाय दे। हे भगवान, हमरा माथा के ने दुखाइया, दिने से माथा ने जना रहे झों अबे हवा, आ तब मला के गिर पड़ब ते न बुझाई हवा। हमरा कते माथा दुखाइए जेना टीस कते मारैए गोटियो खैलियै तैयो नहि आराम भेल यऽ की करू हम हमरा नहि होतै बर्दाश्त कने झाँपि दै छी जाके कनिका ओन्ने कतौ सुति रहै छी ओन्ने कतऽ कतऽ कभी गेली मर्दाबा सब अभी तक नहीं होलिया हे भगवान केला एते छोई अभी हमरा। मझलिया वाली, मझलिया वाली ये बुझा आँच जरि रहल है, कना देखक लोहिया चढ़ा देलकै, कहाँ चलि गेलै मरबै, ओतऽ जाके सुतल है। यै मझलिया वाली, ये की भेल यै? आइये ओतऽ हमरा तरकारी छोड़ि देलियै बनैत, आँय आँच जरि रहल है, अहाँ एतऽ आबि कऽ पड़ि रहलियै यै। अरे अहाँके हम पति छी आ ओना हे, कोन पति, कोन पति छी तू? बुझा बुझा की भऽ गेल अहाँके? आँय, की भऽ गेल? बुझलिया भाई? आय हम तोरा जान से मार देबौ। जान से मारि देबो मतलब अहाँ हमर मझुलिया वाली नहि छियै? आय कोन मजलिया वाली? हाय, आय के छियै अहाँ? आँय, किया एकरा परेशान कर रहल छियै? की बिगाड़लक? आँय, हाय हाय, हम आत्मा छियै। आत्मा छी? हाय, आत्मा छियै। ओ बुझा गेल। ठीक छै, ठीक छै, हम अखनते आबै छी, अखनते बाबा के हम पास आय जाइ तू कतऽ छी? छी। अहाँके तऽ हम रस्ते में कहलहुँ ना, अहाँ हमरा कुछ नहि कऽ सकै छियै। ए, तऽ तोहर बात हम बतिया जबौ। आँय, तू हमरा साथे एते बड़का गद्दारी कैली? आँय, अरे कोनो गद्दारी नहीं जब हम केलहुँ। मर जगह लियाओ तो तू कैला ले ली दोसर बियाह? कैला कैली? किया कैली? देखियौ, हम अपन जिंदगी सवारे के लेल केलहुँ हन। अरे घर ए, चल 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 घर। हाँ, तू हमरा याद नहीं जीते, किया तू बियाह कैली? तोरा के दिल को अधिकार? आय के दिल को अधिकार? हम तो की कहू, देखियौ ना। ई की हो रहल है कनिया के? ये हमर पहिलुकी घर वाली नहि मरि गेलै? यो यो चुनालाल, यो बचाओ नहीं यो के दया, के दया, कोन पाप लगल हम चल एली अहाँ के अंगना में? अरे अहाँके हाथ जोड़ै छी। हां, ई के है? ये अरे तू नहीं पहचाने छी? काकी है, हां, काकी। काकी छी। हां हां, काकी रे चप्पा के खाना कोन ले इतना केकरो से कहलो कि अहाँके कनिया के जेना अझट लागल हियो। झट नहि, अखन ते आबै छलहुँ काज पर से, बुझलियै? हाँ। हमर पहिलुकी कन्या नहि मरि गेलै? हाँ, चेहरा पट्टी वाली। हाँ, ओ हमरा टकरायल छल आ कहलकै, हम ककरो छोड़बै नहि। आ से देखियौ एतऽ तक पहुँच गेलै। काकी यै, अहाँ एतै रहू कनि, हम आबै छी, बाबा के बजेने अच्छा आबै छी। ठीक छै, जाबू। अहाँ कनि देखैत रहब, हम अखन ते एलहुँ। शांत रहू, शांत रहू। अहाँके की चाही, की चाही अहाँके? की चाही? की चाही? हाँ, की चाही? जकरा दे पाइ तकरा मार देबी हम जान से। अहाँ सब नहीं छोड़बी, है नहीं छोड़बी। अपने साउथिन के मार के लऽ जेबै। हाय, हमर दुश्मन है, हमर सती है, सतीन के लाय आली घर में। अहाँ मरि गेलियै। किया आले जनल के ओकर बियाह भेलै त किया आले, किया आले? डरो लागैया। बाबा आइयो, आइयो बाबा, देखियौ देखियौ। अघोरी बाबा छी हम, अघोरी बाबा। बुरी आत्मा हो या तैयार, बुरी आत्मा। हमरा डरो लागैया। बाबा, बड़ परेशान कर रहल है हमरा कनिया के। हाँ। एते तक कहलकै कि हम तोरो नहीं छोड़बा के तोरा कनिया के छोड़ दे। नहीं छोड़तो, ओकरा पति के सुख नहीं मिलल छौ। जब तक ओकरा भरपूर पति के सुख नहीं मिलतो तब तक नहीं छोड़तो, ओकर जान ल लेतो। यो बाबा ठीक कर दियो कनिया के, केन तो बेचारी के जान ला लेते त एगो कनिया के मरिए गेल, एकरो जे कुछ भ जेते त बेचारा अनाथ भ जेते। शमशान घाट के मुर्दे या या आई आत्मा से लड़ लड़ आत्मा से। ए, शांत रह, शांत रह, ए, शांत रह। आय बनी चुप चुप। तोरा की चाही, की चाही बोल। हाय मार देबी हम, हमरा नाम के कैला सिंदूर करी है हमरा। तोरा से नाम के देख देख, एकरा ना पति के सुख चाही, पति के सुख। की भ गेल बुझियो, हम सब कहाँ कुछो देखै छियै। आबि गेलही तू? हम सब कुछो नहि देख रहल छियै बाबा। आबि गेलही? देखू की है हमरा सबके परेशान कर रहल छी अहाँ, किया कर रहल छी अहाँ? की चाहै छियै फेर से हमर घर उजड़ जाए? बोल तू किया परेशान करै छी एकरा, किया परेशान करै छी? सच सच बोल। हम करे छी परेशान? तोरा पता हो ने अघोरी छियै हम, अघोरी चबा जबो। बोल। हमरा केकरो से डर नहीं लगे है, केकरो से नहीं, कियाकि हम सही छियै। हे हमर घर वाला हाँ। दोसर बियाह क के चल आयल। दोसर बियाह? दोसर बियाह, और दोसर बियाह कैला त कैला जय मौगी के घर में लकैया, हो मौगी हमरे नाम के श्रृंगार करैया, हमरे पति के साथ में रहैया, सबटा हमर सुख करैया, हमर नाम के सिंदूर लगैते त की होता? हमर नाम लग के चूड़ी पहिरते त ओकरा की होता? हमर नाम लग के कोनो श्रृंगार नहीं तो को केना नहीं परेशान करवाए। तोरा मालूम हो ने कि मरला के बाद सब श्रृंगार छूट जाए छै? ए, तोरा अच्छी तरीका से मालूम छौ कि तू मर गेल छी, तू आत्मा छी। नहीं। और तोरा श्रृंगार करे के कोई हक नहीं छौ। नहीं, हम सब कुछ करवाए, सब कुछ। तू नियम के उल्लंघन कर रहल छे, नियम के उल्लंघन। अरे हम तो अपन घर वाला के मार के ला जबै, नहीं रह देबे ओकरा लग में। तू अपना घर वाला के हमरा रहत, हमरा रहत तो अपना घर वाला के यहाँ तक कि छू तक भी नहीं सके छे। तोरा मालूम नहीं छो कि अघोरी से तोरा भेंट भई वाला छो, भेंट भेलो अघोरी से, ममोर के चिबा के कट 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 खा लेबो, नहीं तो बाबा परेशान करना बाबा। छोड़ दही। कनिया के की भ किछु गेल? करियौ आहे बाबा, की भ गेल कनिया किछु के? करियौ। हमरा एते बता कि उ मरल छौ कना, किया मरल छौ, कोन कारण से मरल छौ? देखू कोनो कारण से नहीं मरल छै। अरे आ झट्टे में ओकरो कोई चपेटे लेलकै हन, वो अपना हाथी से नहीं मरले हन। अच्छा, एकर मतलब, एकर मतलब कि उ बिना उम्र के मरल छौ, एकर औरदा पूरा नहीं भेल छलै। हाँ बा। तब जाके उ मरि गेलो बिना औरदा के। एकर मतलब एकर आत्मा भटक रहल छै। बाबा। प्रतिशोध में भिड़ल छै उ, प्रतिशोध में। तोहर दिक्कत समझ रहल छियो, लेकिन आब तू मरि गेल छी। मरला के बाद तू कुछ एहन काज नहीं कर, एहन काज नहीं कर जे तोहर आत्मा जिंदगी भर धरती पर भटकते रह जाए। देखो अहाँ से हम हाथ जोड़े छी, जे भेलै से भेलै, ओहि बात के बिसरि जाओ। अरे भगवान चाहथुन तो अहाँ के आत्मा के शांति जरूर देथुन, बाबा अहाँके मुक्ति पहिले ई करथुन। कनिया के ठीक कऽ दियौ, बेचारी हाँ, होश हमरा- में आबि जेतै। हमरा जिंदगी से सब चलि ठीक जाओ, भऽ जेतौ। हमरा कनिया के जिंदगी से चलि जाओ। हाथ जोड़ै छी अहाँ जे जे कहबै से से करै लए हम तैयार छियै कोना के चलि जाउ कोना चलि जाउ तऽ खाली बस हम भटकते रहबै हमर शौक अरमान नहि पूरा होतै हम अहाँके साथे नहि रह सकबै हमरो मन यऽ हम अहाँके साथे रहू जेना ओ रहे हमहूँ श्रृंगार करू जेना ओ करे हमरो मन यऽ साथे रहू नहि हम जेबै कतौ देखू अहाँके अगर हमरे साथे रहैके यऽ तऽ हमरा साथे रहू लेकिन एहन तरहके कोनो बात नहि करियौ जैसे जैसे हमर घर परिवार सब बिखरि जाय एहन कोनो तरहके बात नहि करियौ अहाँके शौखे श्रृंगार चाही ने अहाँके नाम से देव देव हम हे, बौआ चुप यौ मुँह बंद केकरा कर से अहाँ बतियाइ छियै की की चाहे छी तू एकरे साथ रहे ला हैं जब एकरा साथ रहे ला चाहे छी तो एकरा कोनो तरह के कष्ट नहीं पहुंचाही एकर घर परिवार के भला करही भला ठीक छै तब तोहर रहे के हक छो नहीं तो हम तोरा लऽ के चलि देबो एहन जगह जे कि तू एगो बोतल में बंद भऽ के कैद भऽ जेबही हम चल जेबै हम चल जेबै चल खाली कह हमर नाम के श्रृंगार तो करते ना हाँ हमर नाम लऽ कऽ सब श्रृंगार तो कर देना करते लेकिन एकरा सबके रक्षा करऽ पड़तो अहाँ तऽ हमरा याद करबै ना हाँ याद करब याद करब अरे अहाँके नाम से हर हमेशा याद करैत रहब अहाँके नाम लेत रहब अहाँके नाम हर हमेशा लेत रहब चल जाइ छी हम सबसे पहले ओकरा होश में आन दही होश में आन दही ठीक छै ठीक छै चल उठ कहाँ गेलखिन ओकरा जतऽ जाय के छलै ओतऽ चलि गेलै केकरा खोजै छियै बुआ यौ हमर पहिलुकी की कनिया आयल छलखुन अहाँके पहिलुकी की कनिया आयल छलक हाँ कथी भेलै आइयो हमरा किया नहि कहली हमरा डर लागैया एक बात सुन ले अभी हम जा रहल छियो लेकिन दिन में आबि कऽ हमरा लग जंतर लऽ ली है बाबा बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे हिनकर कनिया के अहाँ ठीक कऽ देलियै हमर आशीर्वाद हो बाबा के कोनो तरह के कष्ट नहीं कनिया हो बाबा के प्रणाम करू प्रणाम करू बाबा के आयुष्मान भवा आयुष्मान भवा आयुष्मान भवा ठीक छै आइए हाँ हमरा कथी भेलियै आ, कुछो नहि कुछो नहि भेलै अहाँ जाउ खाना पीना बनाबू कहली जाउ जो बौआ चुना लाल अहाँ का कहली कि हमहूँ जा रहल छी हमहूँ खाना चढ़ा के आयल छली अहाँके घर में हल्ला गुल्ला सब सुनली से चलि एलहुँ ठीक छै। ठीक छै हम जाइ छी नीक जकाँ कनिया के राखब की ठीक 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 छै जाइ छी ठीक छै देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब लोक कहै छै मरलाके बाद ओकर आत्मा नहि आबै छै पृथ्वी पर लेकिन आबै छै जब तक ओकर उम्र नहि पूरल रहै छै आ अचानक मरि जाइ छै उएह आत्मा भटकैत रहै छै हर हमेशा आइ देखलियै हमर कनिया तऽ नौजवान छलखुन ओ मरि गेलखुन लेकिन ओकर आत्मा एखन तक भटकै छलै आ हमरा सबके परेशान करै छलै लेकिन अहूँ सबके कहै छी एहि तरहके बात रहए तऽ बढ़िआँसँ घरके अपन देखबा लेब।